हजार सौंसे देहक पानि सुखा गेल। हाँ हाँ, अरे कहबे न कैलियो। हाँ दऽ देबो, रुक ना एक हफ्ता आरो रुक जा, हम तोरा दऽ देबो। हाँ कहलियो तो दऽ देबो, तो कहलियो ने दऽ देबो। ये अच्छा अच्छा राख, बाद में बतिया। की बात है? ये एना कत बड़बड़ाइ छी अहाँ? आँय, कतऽ से एलियै अखिन? कतऽ से एलियै? प्लेन चला के एलियै, देखे नहीं छे रे, चौक घूम के एलियै, माथा खैने कथी भेलो? प्लेनो चलबै छी जकरा दिमाग रहै छै से। यहाँ के तऽ घर के खर्चा लेबे ने करा, प्लेनो उड़ाबे चलली। ए घर के खर्चा रे, घर के खर्चा हम ही उठाइए हैं? नहीं नहीं, तऽ हमरे बाप सब दिना दैत रहती। अच्छा तोहर बाप देने रहल तो सब चाइटे ले ली, आप कतऽ से आओ मंगबी ना? आइए तब कमेबे नहीं अहाँ। हम कहै छी अहाँ के केना अहाँ चलबी घर परिवार से, कहू तऽ एना कऽ के जिंदगी चलतै? आँय? केना चलतै से तू है सिखा दे ना हमरा। हैं तो लबै छै कमा के? ये तो बुझली हम नहीं कमा के लाबै छी तऽ मौगिए कमाते कि मर्दवा के काम है कमाई के घर परिवार चलावे के? मौगी खाली मुंह चलत है, बुझले? अहाँ तऽ ओहो नहीं चलावे दै छी, दोसर के मौगी के देखियौ तऽ। दिमाग खैने हवा ई नहीं कि घर वाला कतौ से आयल थाकल वाकल पानी पिया दिए, से नहीं, सीधे आबे है कथी का लगल लेली, कतऽ गेल लेलिए, कोन काम में गेल लेली, सब चीज तोरे दियो। ए बुझाई तते पहाड़ उल्टा के घर द्वार बनवा के आ ऐसी हम तो नहीं लगी। देखी तो मुनचुनवा के घर वाली सन के दिन रात जनकपुर घूमे जाय है, भाट बटैनी घूमे जाय है, गोल बाजार जाय, भरत ताल जाय, बाबा ताल जाय, हमरा नहीं शौक लगे है भैया? आय रे साला शौक तो हमरो है, हैं हमरो है कि भाट बटिनी घूम के, आगू कहै छै रारा ताल फेबा ताल कोन कोन ताल है, सब घूम के, लेकिन पाई हो नोट हो बाप पठेने हो से कह ना। गे दैया गे दैया गे, एको गतर में निर्लज्जा के लाज लगे छै? जिंदगी भर हमरे बाप मतारी पे एकरा आशा रहते, एते टका चार सन के देह में है घुन धरे लेबै अहाँ के? हैं ये कमाई तखनी ने अहूँ के शौक हमरो शौक पूरा होते। कोर फुट्टा कोनो करम के ना काम के ना काज के, मोतिया अनाज के। ए अनाज के जेना बाप पठा देने हो ट्रैक्टर के ट्रैक्टर चाउर तेना बचते আছে। सब दिन बोरा के बोरा के त ठुस के खल के तब ना नाम लेके अब ट्रैक्टर पे एकरा कहीं ना कि शौक करे के है, बैठे या। नहीं यहाँ कब पूरा होता है से कि नहीं हो से पहले कहो। तू बैठबा पहले? बैठबा कहाँ पहले खाक बैठते। कहियो जे नीमन मुंह से बैठते से साला सेहनते लाग गेल हमरा। कहियो जे नीमन के मौगी जके जे हमरो बना के यहाँ रखतिए ना तो हमरो शौक में आग लाग गेल। अच्छा ले शौक हौ तोरा करे के ना? हाँ शौक करे के हौ तो एगो काम करे पड़तौ, करबी? हाँ करबे, नीमन काम होती तब करबे कि अहाँ कब चोरी डकैती कर लागी सो कर लेब। रे चोरी डकैती तोरा कहीं करे पड़तो रे? हम ओहन मर्द छियै से घर वाली जरे चोरी चुचकारी करबे रे? मरि गेल छियै हम। हाँ तो कहो। तू खाली कह, हम जेहने जेहने कहबू तेहने तेहने करिए। कोनो उल्टा पुल्टा काम तो ना कहै छी ना? रे उल्टा पुल्टा रे जमाने उल्टा पुल्टा है। सोच के बाद जब नीमन काम होय तो हमरा कहू, हम करब। तू शौक करबे ना? हाँ से तो हम करब। हम करायब शौक रे, हमर घर वाले के हम करायब ना शौक, के करते? हाँ तो शौक करावे के लागी तो कमाए पड़ले ने। कमाए उमाए हम नहीं करबो, कहियो देखले कमाए? एते दिन बियाह कऽ के ले लियो, कहियो देखले कमाए? आ ये तो शौक केना करबै तऽ? आ एते दिन जे खाए पिए छै कतऽ से अबे? उ तऽ हमरा नैहरा से दिन राति अबे। चुप, तोहर नैहरा से अबे हो? तऽ नहि। कनिका आबे हो, आ बेसी तऽ हमरे लगानी है ना। तते यहाँ लगानी लगैले छी। आ जते तोहर बाप देने हो तते। हे बेसी बाप बाप नहीं जाओ ना तो हमहू कह दै छी कि पूरा खानदान के उकड़ के छोड़ देब। अच्छा तो इतना ही में रह, तू शौक क ले ले तू, हम देख लेली हमर घर वाली एकदम सिकरी लगेने है, चश्मा लगेने है, बाबा ताल घूम जाए हब। हे जे कुछ करो मुदा अहाँ हमर शौक से पूरा करो। अच्छा अइले ना लाइन में? हाँ। इहे बात तू अगाड़ी कहने रहते तो एते मुआ ठेठी कर दे। अहूँ तो पहले करम फुटा देत रहे छी। आ देख सुन, आब हम तोहर शौक पूरा कर देबो। पक्का? पक्का। केना करबै से हम जनै छी। यदि हम अपन घरवाली के शौक पूरा नहीं कर सकली तो ई मोछ नहीं लुकी के पोछ, बुझलिए? आ एना करू, आ तरुआ बगरुआ बना के राखब। हाँ। हम साँझे चट्टे लऽ के अबै छियै। हाँ बुझाइ आब शौक सब पूरा भऽ जैतै। महाजन, मालिक, मालिक। के छा? हम टिकवा। टिकवा? हाँ। अच्छा, एली एली एली। मालिक। एली एली एली। के छा? प्रणाम। प्रणाम प्रणाम। की काम छल? मालिक जोरे काज है। मालिक जोरे? हाँ। अच्छा अच्छा, आब आब माछी मार के आब। मालिक। मालिक, मालिक, मालिक। तो केकर लड़का छ? मालिक, हम ढोरिया के बेटा छी, हमरा पर विपद पड़ गेल है मालिक। की भेलो? केला तू आयल छ? महाजन, हम हमर घर वाले के ऑपरेशन भेलै है। तो आइए बैठो। डॉक्टर कहे है 3 लाख रुपया जमा कर, नहीं तो घर वाले से हाथ धो ले। तो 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 ठीक है, ठीक है, सब कुछ होते। पहले पहले शुरू हुआ। अब आइए, बैठा बैठा। ठीक छी महाजन। नहीं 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 नहीं, कोनो बात। तो बैठा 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 बैठा, नहीं कोनो बात। मालिक, एकरा चिन्है छियै? ई तो कहते भैया के बेटा छी। हाँ हाँ मालिक। ओना अतः ठीक है, तब बीमारी पड़ल ह तो तू डॉक्टर के कहब हो तो हमरा लग के लायला। मालिक, डॉक्टर लग के ललिए, डॉक्टर कहल के कि पहले पैसा जमा कर तब ऑपरेशन होते। मालिक, हम आप की करू नहीं करू से समझ से बाहर है, ते दुआरे मालिक अपने ला लिए। मालिक, हमरा पर कृपा करू मालिक। अरे तू जे हमरा आयल है समस्या सुनाब त अखनी समय बड़ा नहीं देखै छी के केकरा पैसा दै छै। एक तऽ हमरा पास पैसा होबे नहीं आ रहबो करी तऽ हमरा बुते नहीं होइत ओहन ओहन मोटका। हाँ, 5,000 10,000 के बात है तऽ हम दऽ दितियो। मालिक, अब हम कतऽ जाए? मालिक, अखन तऽ मीटर ब्याजी वाला सेहो हल्ला चलल छै माछी मारि कऽ। बात तऽ सही कहै छै। अब देखा, अब हमरा लगन पाइ कौड़ी के अखनी दिक्कत है, बुझला? आ एक तऽ मीटर ब्याज चलि गेल है आ ओहुना हमरा लग पाइ कौड़ी नहीं है जे हम तोरा सहयोग करबो। कनी दोसर काम से हम बाहर निकलल छी। कनी मुनीम जी, कनी चलू बाहर। मालिक, मालिक, हमरा चिन्हल अही छियै। यदि हमरा अहाँ दया नहीं करब तो हम अहियो प्राण त्याग देब। हमर घरवाली वही अस्पताल में प्राण त्यागत, लेकिन मुदा हम अहियो प्राण त्याग देब। सुनू ना। हाँ हाँ मालिक, हाँ हाँ। आओ, बैठ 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 ना, बैठ ना, बैठ। मालिक। मुनीम जी। जी। आप की कर रहे? नहीं नहीं, हाँ हाँ हाँ, डाल जाए। सुन ना, अब हम कथी कहियो, हमरा लगन तऽ पाइ नहीं हो तो हमरा एते संकट में पारि देला। मालिक, हम बहुते आस लग आयल छी, अपने ला निराश नहीं कर। अच्छा ठीक छै, पाइ तोरा भेट जेतौ, लेकिन ई तऽ कह, पाइ तो हमरा कते दिन में देबै? मालिक, 6 महीना में हम दऽ देब मालिक। नहीं, 6 महीना बहुत भेल। बीमारी इलाज के लेल छै जे 2 महीना 3 महीना में पाइ भऽ जेतै ने? मालिक, हमर बियाह विदेश में रहे, ओहि से जेहने पैसा भेटत तेहने अपने लग आबि जेतै। मुनीम जी, आइना करू, इनका से सही छाप लऽ लू, कागज तागज सब बना के आ जाओ, पैसा दऽ दियौ। होते मालिक, माछी मारि कऽ। हाँ, भेलै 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 भेलै। आ 6 महीना से एको दिन बढ़तौ तऽ बुझि ले बात। होते मालिक, हमर भाई नहीं पठते ना तो हम ससुराल लग लगे। हाँ, तऽ जतऽ होय हमरा पाइ भेटक चाही। इमरजेंसी में काम चला देलियै, ईमानदारी रखिए से हम कहि रहल छियौ। आप कहू, आब लगै छी अहाँ टिकवा के घर वाली रे। हमर घर वाली जी का शौक सार कोई कर सकते? रे जरते अहाँ के देख के लोग कि आरो कुछ लिए के है त कह दिया। चलो नहीं घरे सुरता पड़ते नहीं तब कहब। खैली कथी कथी से कहू। ये बात मस्त भऽ गेली ना? हाँ। आय चलू। आय। साला 1.25 लाख के तो सोने कीन देलिए नहीं? नहीं। सोना के वो आ मालूम छला उहो मोटका पोत सब छले तिलहरी सब, उहो हमरा दूसरा बाजार के जाबी ने। हाँ। उहो सब हम लग रे उहो कीन देबे। आ हे सोना के जे हार है ना, सार लगा के एम के अहाँ के जे भाई के बियाह होए वाला है ओहि में चल। हाँ। कोनो पड़ोसिया के त पड़ोसिया के करो कुटुंब के नहीं होती वो हम तेहन ये दिन। सार झलक झलक होता है, झलझला आ जाती है हमर घर वाली हैं। कोई मांगत हाँ। तो नहीं देब से कह दै छियै। आ ये सोना चानी लोग मांगते। आ मांगते त बुझाइ छै हम देबी, कते कठिन छै कते दुख के हम पेहियो। अरे चल चल। कते दूरा त बसे से अइली। आ तैयो इतने दूरा चलली त हमरा गोर पूरा दुख। ए गोर के बात नहीं करियो, आ हमरा जे सेवा करऽ पड़त से बुझि राखू। चलू भीतरे। चल तो रौदा तो बुझाई बाप रे बाप। सबसे पहले तो हमरा तो अहाँ पानी पिया दिअ। बाप रे बाप, घूमी छी सब करै छी मगर थकान कनिको नहीं लगै छी। देखियौ तऽ सामान सब साड़ी राखि लू। ये रहे दियौ नहीं, कैला निकालै छी ओहिमे। लेकिन अहाँके पसंद जे है ना, साला जरि मरतै साला देखते अहाँ। नहीं उघारियो नहीं, टूट जतै। लू ई आरो एहिमे से निकालि लेब अहाँ। आ ई देखी तऽ ई पसंद भेला? ओहि टांगू। टाइम देबै नहीं तुम देखी नहीं अहाँ। पाइ लेलकै लेकिन चीज देने है यौ पसंद अहाँके राधा कृष्ण। आ ई देखियौ तऽ। ई केकरा लागी लेलियै? हम अपना लागी। अरे गुड़िया लगे खेलब अहाँ। और अहाँ नहीं बुझबै, मर्द मानुस नहीं बुझै छै। अच्छा अच्छा, जखन तऽ हम नहीं रहबी तखन तऽ एकरे जोरे खेलबै। हाँ। ई पहिले टांगि दियौ। लक्ष्मी लक्ष्मी लो आए सब सामान से मिला लियो, एकदम फ्रेश हो गया। आइए वो सोना चांदी वाला छलै से कहाँ है? वही तो रखने चाहिए वो बैग में, वही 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 झोरा में। हाँ हाँ वो। कोन में? ए सुनो ना। हाँ। हम जे अबै छी ना, आई सोना सब लगा के झझला के रहू। हाँ ये जाओ नहीं, हम अपने तुरंत, पेनला तुरंत। बेचैन भेल छी। अहाँ अभिये। कहबै तऽ पेनबै। उहे तऽ तकै छी कोन में रखा गेल है। काल्हि अबै छी ताले हम सब चीज पेन पानि के हम तैयारी भऽ जाइ छी। हमरा तऽ दोकाने में से मन छटपट छटपट करै छल कि कखनी घरे जायब आ कखनी पेनब से बात। कि मायके टूटो जैते। बाप रे, देखियौ तऽ हम कहिया से छली देखले आ हमरा मन छल लागल आ नहि कहै छलियै केकरो। जे रे अटबो नहि करी है। अटतै की? ताले अबै छी ने, ताले सब सामान पेन लै छी। चढ़ा के भी पेनहै छै से ई हालत हो। आब सोना पेनहबी तब देखबी केहन लगै छै से। कहिया से ललसा लागल छल कि सब सामान कीनती पेनती, ई मर्दवा सुनबे नहि करै छलै। फैसो गेल बुझाइ। आब ककरो से कम रहबै? बाप रे बाप, एक भरि में ये तैयारी केलकै। अहिना कतऽ छलै यौ? आब बुझाइ छी कि हँ टिक्की पहलवान के घर वाली। बाप रे, बियाह शादी में लोग सब रहलै रंग बिरंग के पहने, तऽ हमरा छाती फटी छलै। लेकिन कहू से कहू केकरा? आ एकरा कहबो करै छलियै तऽ बुझाइ छलै तेना कते जिम्मेदार साहब के बेटा बाते नहि सुनै छल। हमहूँ अपन जिद बान्हि के आब सब शौक पूरा नहि केली। कथी कथी किनबै अभी से बात आरो देखने छियै, अभी तऽ ई कुछो नहि है। आब जे कहूँ चलि गेलियै तऽ आब तऽ ओ पोत उत सब लेके अभी छड़के पोत माइली तिलहर ई कथी कथी रहलै। दोकानवला कहत सब कीन के अबै। वाह रानी केहन लगै छै सिंगर वाली वही छियै नहि बुझाइ छी से साला हम तऽ कहली के पियरे पियर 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 धप धप पड़े है ई केहन लगै छै पहिने कहू ने अरे वाह नजर नहीं लागे केकरो हमर घर वाली हमरे घर वाली रहते ना ए, छोड़। आ, सुन सुन हाँ देखिए अरे वाह साला एक भर के तो ये अकेले के है हाँ तो ई दुआरे हम कहलियै हम तऽ तीन तला वाला कहै छलियै अहाँ तऽ दुइये तला मे एक भरि पुगा देलियै अरे दूसरो बाजी होते कला टेंशन ले छियै तऽ ई नहि भाई झुझुआन नहि लगे हब नाक में के किनका आरो किनका साला ई ये नाक में के न ऑर्डर दऽ के अइलियै नथिया लेबै ई वही लागी पूरे पियर में सारी किनका हाँ। किनका नहि लगे एते दूर में खाली खाली लगे छै से चलो अभी अभी चलो लगन पाती है नहीं हाँ। तो कहल कि जे अहाँ फरमाइशी कैली ना से निहट गेल है दूसरा दिन आया अहाँ के बना के रखले रहब तो एगो नथिया के ला कम रहते वो पूरा एगो कहिए बात कहू हाँ। हंसै छी ना तो सारी दांत जे उजर है वो हमें सोची छी दू तीन को जाओ। पियर लगा देबै जे मन लगे से बजे हैं? के नहीं लगाबी हमें नहीं है अच्छा सुन आप कथी ख्वाहिश से कहो आप जे घटल है ना हाँ। से अगला दिन जब सब पूरा कर लेब यहाँ टेंशन नहीं लेब आ नया जे मोबाइल लेलियै ओहिमे सेल्फी नहीं लेबै ये हो ये उ तो हम बिसैरे गेलियै तो लाओ ना ये ते तैयारी भेल छी मोबाइल चलबैत रहलियै ना आब देखियौ बियाह आ देखियौ मोबाइलो के उद्घाटन भइए जतै ना हँसियौ ना हम तऽ हँसते छी कते हँसी तखनी से गहना के तखनी से हम हँसते छी कहाँ अभी फोटो हाँ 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 आए हाय ओ सुनू ना हाँ एगो बात तो बिसरी गेली आप कथी बिसरि गेलियै रे एनजीओ में से फोन आयल रहलै कि कल के तुरंते पुगा के लाई हम तो अहाँ के चक्कर में बिसरी गेलिए अहाँ तऽ जाओ आ हमरो आब ई सब गरम लागे अहाँ के देखावे के लागे हमरो मन बड़ बेचैन छल कि कखनी पेनू नहीं नहीं आई पहिरते रहो ये आई पहिर लिया साँझ में उतार ले हाँ तऽ हाँ, जाओ अहाँ जाइ अपन छी। काम करू जाओ अच्छा लू हम उतारबे आ नहि उतारबे से हमर काम एक बार देखिए यार हाय से नीचे लाइव साँझ में होते होते लू होते मुनीम जी ओ मुनीम जी जी मालिक आयो जौन रखले छले ई सब साफ के लाली करवा लेलिए मालिक उ जन सब जे आइ आयल छलै तऽ बाड़ी में के जते काम सब छलै से केलकै या आ कहलकै या काल्हि खन फेर दू गोटा से औतै तऽ इहो काम सब आहू कतन कनी रहि गेल है से काम सब काल्हि करतै आ कहलियै मालिक उ टिकवा जे रहे पैसा लऽ गेल तऽ 6 महीना से तऽ ई सातो महीना आइ चढ़ि गेलै 3 लाख रुपया दे देले रहिए जी मालिक अहूँ बोतल छी तहिया से नहीं बाजा भेला मालिक उ कहने रहे 6.5 महीना तक में हम आनि देब नहीं लौलक ताहि दुआरे आइ सातम महीना चढ़लै तऽ हम अपने के कहलियै आइ चलू ओकरा होइए पैसा लबै लए जाही पड़तै हमरा बुझाइए जाही नहीं पड़ती अब भी चलू जाऊ जी। बेत आ छत्ता आ हमर चादर तीनू लऽ के आउ होते मालिक चलू, माछी चलू। मारि के हम लेने अबै छी। आउ जल्दी बोल मालिक हम कहैत रही ओहि दिन माछी मारि कऽ तऽ ओकरा पैसा नहि दे आ दऽ देलियै आब ओ माछी मारि कऽ देत माछी मारि के देत आ तखन हमरा नीक से अहाँ समझेबे ने केली जे मालिक एहन एक अथी है हम तऽ कहली गाँव समाज के लोक है देबे टा करतै मालिक हम तऽ ओही दिन अहाँके कहने रही इशारामे मुदा अहाँ तऽ बाते नहि बुझलियै माछी मारि कऽ अच्छा छोड़ू कहना है बन के गिदर जइहे किदर हाँ सब चीज के उपाय है ने हाँ मालिक पहले ओकरा घरे तऽ पहुँचू आ चलू चलू पहिया से नहीं हम भेंट करलियै तऽ फेर की हाँ, चलू माछी मारि कऽ चलू कते दूर ओकर घर है मालिक इहे घर है एहि बाटे चलू ना माछी मारि कऽ कथी कहलियै इहे घर है इहे घर है जी मालिक माछी मारि कऽ इहे घर है ओ तब तऽ बुझाइए 12 बजत चल चलू चल बुझल जेतै चल चल चलू मालिक चलू डायरेक्ट घरे चलू माछी मारि कऽ ई घर जी मालिक इहे घर है माछी हल्ला मारि करता कऽ हल्ला करता ए टिकवा छ हौ टिकवा देखै छी मालिक बजबो करे है माछी मारि कऽ ए अहूँ तऽ पागले छी खोल के नहीं कहक चाही एहन लोग छै अब कहबे केली ना माछी मारि कऽ ओते कहली लेकिन अहाँ इशारा के बाते नहीं बुझलियै माछी मारि हमरा की पता जे एक व्यक्ति एहन है टिकवा ओ टिकवा ये ये नहीं सुनी छी ये टिकवा केने केने के मारे हल्ला करे दूरा पर के करे की सर देखियो ने। तू जाहि ने देखी ना। गिरिया हम जे की जाके देखे। ये ये देखियो ने की है से। की है? वाह देखिए। ए टिकवा। हाँ हाँ मालिक अबै छी। तोरा दरवाजा पर हम घंटों घंटा से खड़ा भेल छी आ तोरा कान में आवाज नहीं जाय छौ की? मालिक प्रणाम मालिक। कनिका सुति रहल रहली मालिक। तिलकर वाली, तिलकर वाली, ए कुर्सी लबक न करी मालिक। कुर्सी के जरूरी न है, काम के बात कर। हाँ पहले बैठल जा न तो कुछ जे कहबे से बात मानो। आ, पहले कुर्सी लाओ ना। देखिए तो मालिक सब आइले, पानी तानी के व्यवस्था करी। मालिक देखलिए एकर देह दशा आ मौत, उहे डरे हम ओहि दिन नहीं खोलली पोल। आ उ बात जे बुझि जीते तो हमरा तो उ दिन देखा कतौ मारि दी। एकर मतलब अहाँ नमक हराम छी, हैं? नमक खाइ छी हमर आ बात करै छी ओकर। मालिक हम तो ने घर के ने घाट के, रे ओकरा दिसन बजै छी तऽ अहाँ बजै छी, आ अहाँ दिसन बजै छी तऽ ओम्हर से जैती। रे ओहो हमरा डरे हम नहीं बजली ओहि दिन, नहीं तो हमरा कतऽ मारि दी से ठेकान नहीं। नमक हरार नहीं छी मालिक, माछी मारि कऽ। अच्छा अभी पहले काम करू। होते मालिक। तकर बाद जे होते से होते। होते माछी आ मारि की कऽ। भेलौ रे? मालिक आ जाओ। बैसल जाओ मालिक। चलू मालिक। बैस। मुनीम जी बैस बैस। हे हमरा ला बेसी टाइम नहीं है, काम के बात कर। हमरा से 6 महीना के टाइम ले ले छलिए, इस 7 महीना में हम तोरा दरवाजा पर प्रवेश केलियो। हाँ मालिक 7 महीना तो भ गेले, टाइम से तो फाजिल भइए गेले मालिक। मुदा एहन जरूरी पड़ि गेलै, एहन आफत चलि एलै से नहि कह। पाइ तो हम ओरिएने रहली मालिक, अहीं के दियला। ससुरारि में देखियो ससुर के, अपन हमर ससुर के बहिन मरि गेलै, आ ओहिमे हम यदि ढौआ नहीं दिए तो केना होत? जे ढौआ अपने लागी रखने रहली से ढौआ वही लगा दिली। हे बौआ हम कथा सुनऽ नहीं आयल छी, बुझली? अहाँ के ससुर मरलै सास मरलै हमरा वैसे ताल्लुक नहीं है, हमरा पाई चाही पाई। आकि हम अगाड़ी बढ़ू? नहीं मालिक अपने हमरा एते गुण तो लगेलिए, कनिका दिन आरो रुक जाओ, कनिका दिन रुक जाओ, 3 महीना आरो रुक जाओ, हम अपने के दरवाजा में आके पैसा दे देब ब्याज सहित। ई बहाना बनबै है, हमरा बुझाइया मालिक के ढौआ नहीं देते, तै दुआरे ई बहाना खोजि रहल है। मालिक के बुझाइया बिलटौआ बनौते माछी मारि कऽ। ई बात मालिक के हम केना कऽ कहियै हैं? जे तहिया कहे 5 महीना में दऽ देबै, आ अखनो कहे है 3 महीना फेरो हैं? आ मालिक के कहबै तऽ हम दिक्कत होतै, तैयो हम कनि मालिक के इशारा कऽ दै छियै। हे तहिया तऽ कहल ह हम 5 महीना में दऽ देबै बोलू हैं? तोरा 6 महीना के टाइम देलका हमर मालिक, आ अखनो फेर तू 3 महीना टाइम ले छह माछी मारि कऽ हैं? मुनीम जी विपत कह के अबे है, अरे विपत तऽ चलि अबे है ना, विपत अले तब न कहै छियै, नहीं तऽ कहियो हम कह नहीं रहली ना 6 महीना के जगह 5 महीना में हम दऽ देबै कह के, नहीं भेलै। नहीं भेलै कि कमाई नहीं छियै, दै के मन नहीं अहाँ के? अरे दिए के मन नहीं रहती तो हम 3 महीना फिर कैला लगती है, देबै तब न कहली 3 अच्छा, महीना। ई कहू तऽ 3 महीना में अहाँ के कतऽ से पैसा औतै जे दऽ देबै मालिक के? औतै ना, औतै। कतऽ से औतै माछी मारि कऽ? ससुरारि में से एगो खेत दिए वाला है, उहे बेच देबै। ससुरारि वाला खेत बेच देबै माछी मारि कऽ? हाँ। तब देबै मालिक के? हाँ अपनो है, ई घरेरी है ना, हाँ। लास्ट में नहीं होते तो इहो बेच देबै, लेकिन मालिक के हम दऽ देबै 3 महीना खाली। अच्छा अब उ बुझो मालिक अपने जब मालिक- कह देती तब मालिक मान जेती ना। 3 महीना के फिर टाइम कहे है। देख बउआ 3 महीना बहुत दूर भगलो, तोरा 1 सप्ताह के हम टाइम दै छियौ। अरे खेत बेचके तऽ काल्हि बिक जेतै, घर बेचके हो काल्हि बिक जेतै, आ हमरा भाउरी सिखबै छै 3 महीना। तोरा एक सप्ताह नहीं, तोरा 15 दिन के टाइम भेलो। 16वा दिन में तोरा सोझे हाजिर हो पड़तौ कोर्ट में, बुझले? चिन्ह लिया नहीं तो हमरा अखनी। मालिक, केना कहै छी अहाँ? काल्हि बेच लेबै घर आ परसुओ बिका जेतै जमीन। अभी नहीं देखै छियै, पैसा के करकी सब तर है। कम से कम 3 महीना नहीं तो 2 महीना लगतै जमीन घर बेचऽ में। मालिक, अपने कहै छी जे 15 दिन, हम अहाँके ढौआ पचा लेबै से हम एक एक पाइ ब्याज लगा के देब मालिक, लेकिन ई 15 दिन नहीं मालिक, है कुछ बढ़ा दिए टाइम। कते तू मालिक के घूरी घपटी देखबै छ, हैं? मालिक के बात रामबान होय है। 15 दिन कहलकै तऽ 16वा दिन नहि होतै माछी मारि कऽ। हम की करबै? करतै मालिक माछी मारि कऽ। मालिक, किछु दिन आरो, किछु दिन आरो। भऽ गेलै, चुप। कहि देलियौ 15 तऽ 15। चलू, अच्छा तऽ काहे? लै छी। कहि देलियौ, दिमाग में धले, 15 तऽ 15। मालिक, किनका मान देती है? 6 महीना नहीं भेलियै मन नहीं। गरीब पर दया कर दिए है मुनीम जी, कहियो न कोनो। हम की करबै? जे करथिन से मालिके करथिन माछी मारि कऽ। देख, 15 से 16 भेलौ तो हम तोरा दरवाजा बने तो दौगबे अदालत, तो दौगैत रहबे अदालत से, बुझली? चल। चल। मालिक, मालिक सर, मालिक, एते के खैली तऽ देबे नहीं कैली, आई सार के हम दऽ देबै। लाली है कोन कोट, उहे पकड़ लेबै हम अपन जगह। तिलगर वाली, ये सुन ना, तिलगर वाली। के सब छले? चलि गेलै? ए, उ रामू काका रहले या, उ बिंदेसरा के जे ढौआ लिया देने रहले ना। उ बिंदेसरा ढौआ समय में नहीं देलकै, तही दुआरे काका दूरा पर चलि अलै कि जे छोड़ा दिया देली ढौआ आ देते के? तो भाई देते तो जे लेलको सेहे देते, कहली ना। तऽ दियाक में पड़ल छी ने यहाँ, तऽ दिया देबी तऽ निमने होते ने। दिया देबी, उहे कहली। काका के कहली 4 दिन के टाइम आरो दादा। आ तो काका अपने से 15 दिन के टाइम दे देलकै। ए, हम हाँ। कोनो दोसर बात के लागे। नहीं, केला आती दोसर के एकटा। आ सुनो, खाना उना बनले कि नहीं? हाँ, बनि गेलै। हम बड़ी काल से अहाँके पैर तक छलै छलै। अहाँ कतऽ रहलियै? भीतरे में छलै, ओहि कतारी बाड़ी में छलै, कनिका प्याज कोरिया। अच्छा, चलू चलू। महाजन के पाई 15 दिन के टाइम देने हो ना? अच्छा, हम पाई देबै, ई तो हो ही नहीं सके। की करबै एते दिन में हम 15 दिन के टाइम? वकील महाजन अदालत के धमकी देने है ना? अच्छा, अदालत में तो वकील के काम लगे और वकील सच के झूठ और झूठ के सच बनावे वाला वकीले रहे छै रे। वकील ओकरे महाजने के रहते रे। वकील तो हमहू चिन्है छी ना। आप बतबे कि केना ओकर पैसा हजम होते। जाइ छी आब वकील ना वाले। कनिका हमरा एनजीओ के काम पड़ि गेलै, बुझलियै? हम गेली आ फट से अयली, बुझलियै? खाना उना बना के राखब। हाँ, जाओ नी, हम बना लेब। हमर काम ही तो हमरा टेंशन नहीं है रहतो खाली ऑर्डर पर। बाप रे बाप, चैन से मोबाइलो नहीं मर्दावा चलावे दे। नहीं छले काम धंधा करे त छिछियाइत छिछियाइत भऽ छले, छिछियनी के साख खैले तेना छिछियाइ छले। आ जहिया से एनजीओ पकड़लक ये तहिया से खाली कामे कामे बुझाइ छै। आब सुधरि गेलै, गेलै ओनी एनजीओ तेनजीओ में। वकील साहब, नमस्कार। नमस्कार। घरे में छी अपने? लाख लाख शुक्र है। की काम रहल? बैठू बैठू, पहिले कुर्सी घुसका के बैठू। वकील साहब रे, कामे से अलिए, समस्या पर ही तब ना वकील के खोजी लोग। रे हम तो बड़का समस्या में पड़ली तब वकील साहब अपने लैली। एक्शन। रे समस्या वकील साहब चेहरा देख के नहीं बुझै छै, खोलि के कहबै तब ने बुझबै जे की समस्या है अहाँके। ओ वकील साहब लेन देन के समस्या है। केहन लेन देन? रे हम लेनदार छियै, केकरो दिए के है। तऽ दिअ के है तऽ जाकऽ दियौ। तऽ अयो वकील ला की करै लिए? रे बाबा वकील जी दिए के रहती तो अपने ला हम थोड़ी ना अतियै। मतलब? रे आब हम जे ल लेलियै से आब हमरा नहीं दिए के है। ओ वकील साहब रे सुनै छियै वकील सच के झूठ, झूठ के साँच कऽ दे, नहीं कऽ दे? से तऽ कऽ दै छै। वही दुआरे अपने लैलियै ने। रे हम एगो जोरे पाइ लेलियै, हम दिए नहीं सकलियै, आब एकर कोनो उपाय तऽ हेतै। आ उ कहै छै हमरा अदालत में लऽ जेबौ, थुनबा देबौ, तऽ एकर हम केना बचबै, कोन तरीका के बेत लगतै से अपने लगा दिए। आब अहाँ नैतिके पतन करऽ चाहै छी तब तऽ कोनो बाते नहि है। ओना नियम कानून सब चीज कहै छै जे अहाँ पैसा लेने छी तऽ ओकर पैसा दियौ। यो वकील साहब रे हम दी ही नहीं सकबै तऽ हम कतऽ से देबै ढौआ? अरे कोनो उपाय लगतै तही दुआरे ने वकील साहब लग हम एलियै। अच्छा एकर मतलब अहाँ चाहै छी जे कोनो उपाय लगवा कऽ अहाँ ओकर पैसा नहि दी? जी जी कोनो उपाय लगे तऽ लगा दिअ। लेकिन ई बात ठीक नहि भेल, एहन काम हमरा बुते नहि होत। वकील छी एकर मतलब झूठे के खाली हम साँच बनबैत रही आ साँचे के झूठ बनबैत रही, से धंधा हमरा बुते नहि होत। एना नहीं कहियो वकील साहब, एना नहीं कहियो, बड आस लके आयल रहली अपने ला। देखियो हे हम गरीब आदमी, कर्जा उठा के हम अपना इलाज के लागी लगेलिए, उ इलाजो सक्सेस नहीं भेल, जकरा लागी लगेली से ऊपर चलि गेल। आब ओकर जे कर्जा है हम दिए नहीं सकै छी, तो कोनो उपाय लगा दे हे मालिक। अपने के जे जेना फीस लगते हम देबे टा करबे, ई केना होतो हमरा पार कर दे हे। 15 दिन के टाइम देने है, कोनो उपाय लगा दिया। फीस के बात नहीं छै, काम यदि सही रहे तो करऽ में कोनो दिक्कत नहीं, लेकिन आब अहाँ कहै छियै हम पैसा लेने छियै आ ओकरा नहीं दिअ के है, ई तऽ पचबऽ वाला बात भऽ गेल ने। आब केना कहै छी अपने कोन हिसाब से सोचै छियै, जे पड़ल हमरा हमरा बजर से हम जानै छी ने, कोनो उपाय लगा दिअ। हम अपने लग बड आस लऽ के आयल छियै। रे हम वकील छियै तऽ उपाय के तऽ हमरा लग कमी न है, एहन एहन कते केस के हम उपाय लगा कऽ जिता देलियै। हे वकील साहब अहाँके गोर पकड़ै छी, हमरा केना होतै से उपाय करवा दिअ। ठीक है ठीक है। नहीं तो हम है दूगो बाल बच्चा है, घर वाली बीमार है। वकील साहब जो अहाँ ई हमर काज नहीं कर देब तो हम आत्महत्या कर लेब। अरे ओहन कथी ला सोचै छी, हमरा आर उपाय न है। ठीक है ठीक है, अहाँ के बारे में हम किछु सोचै छी, लेकिन सचो अहाँ के दिए के क्षमता न है। जी न है, चलल जाओ अपने हमर घर दुआर देख लिया, घर वाली बीमार है, कते दिन से बाल बच्चा कहने नहीं कुछ। रे ठीक है हम बुझली अहाँ के बाल बच्चा खेने नहीं है, अहाँ के उपाय नहीं है, लेकिन अहाँ के हम बुद्धि लगा देब, बुद्धि दऽ देब, अहाँ के जे ई ढुआ पचि जाए तऽ हमरा की फायदा होत से कहू। अपने के तो भगवान देखते वकील से अहाँ जज भऽ जा, हमर काज कर दिया। मालिक मालिक। हाँ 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 मालिक चलू ना जल्दी, लेट भऽ जेतै आब। चल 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 चल। आइ 16 दिन भऽ गेलै, 15 दिन में कहने रहे माछी मारि कऽ लेबै बोलू पैसा, अखन तक ला नहीं एलै लऽ कऽ। अच्छा हम अगाड़ी बढ़ै छी, अहाँ बेत आ उ अथी बिसरि गेलियै, ले ले आउ बेत। अच्छा होतै ले ले आउ। माछी मारि कऽ हम लेने अबै छी। ठीक है ठीक है, हम अहाँ के काम कऽ देब, मुदा अहाँ के काम केला पर हमरो किछु फायदा होबक चाही। हम जे अदालत दौड़बै तऽ हमरा दू ढुआ नहीं होत तऽ अहाँ के हम काम कैला करब से कहू। देव देव वकील साहब। ठीक है, अहाँ कतेक पैसा लेने छी महाजन से से कहू। 3 लाख रुपया ले लिए। 3 लाख? जी। तब तो ओकर ब्याज से जोड़ कऽ 5 लाख से ऊपर पुगि गेल हो। तऽ ठीक है, 5 लाख रुपया यदि अहाँ के यदि नहीं दिअ पड़े जी हमरा उपाय से, हाँ, तऽ हमरा कतेक देब से कहू। अपने के 1 लाख रुपया देब, हम वचन दै छी 1 लाख रुपया देब। 1 लाख रुपया देबै? जी। ठीक, हम अहाँ के उपाय लगा लगा दिए। सुन अहाँके एकटा उपाय कहै छी, माने एगो बुद्धि दै छी। आइ तक में कोई केकरो बुद्धि नहि दै छै, लेकिन हम अहाँके बुद्धि दऽ रहल छी, ओकरा दुरुपयोग नहि करब, से बुझली कि नहि? जहिना जहिना हम कहै छी तहिना तहिना यदि अहाँ करब तऽ अहाँके पैसा नहि दिअ पड़तै। अपने जेहने जेहने कहबै तेहने तेहने करबै। हाँ सुनू, बुझली बात? ऐसे होते की उ तऽ कर कहते अहाँ से पैसा तऽ तखनी अहाँ से मांग ही नहीं सकते। रह गेलै दोसर उपाय करते तऽ करते अदालत में केस, अदालत में तऽ हम ही रहब ना। अच्छा। ओकर उपाय की करऽ पड़तै, की ओकरा उल्टा सीधा कहऽ पड़तै अदालत में, उ हम कहि लेबै, हम फुरा लेब। हमरा खाली पूछते कुछो तऽ कहबै भैं। हाँ बस एकेटा बात, ओहिके सिवा अहाँके मुँहसँ कुछो आवाज नहि निकलत चाही। ई तऽ हम कहि लेबै। हाँ बस ओतेक कहि लेली तऽ बुझू अहाँके पैसा नहि दिअ पड़ल। बुझली ने वकील बाबू, अहाँके ई उपकार हम कहियो नहि बिसरब। नहि नहि, ई उपकार जहिया अदालत अहाँके बाइज्जत बड़ी कऽ देत ने तब हमर भेल एहसान अहाँ पर। हाँ एकटा बात, लेकिन जखने अदालत से अहाँके बाइज्जत बड़ी भेल, बिहान भने हमरा 1 लाख रुपया भेटक चाही। जरूर जरूर, बुझि घरे गेलियै? आके दऽ जेबै। हाँ हेतै, सेहे हेतै, बात। हम जाइ छी अभी। हेतै हेतै, जे उपाय कहलियै, जे बुद्धि देलियै से याद है ने? पूरे कंठ कऽ लेली हम, पूरे कंठ। बे उ बिसरक नहि। बे एकदम बढ़िया बढ़िया, एहने करक। ठीक चलू, एकटा मुल्ला तऽ कम से कम हाथ लागल। कतेक दिनसँ कोनो क्लाइंटे नहि भेटैत छल, बड़ बढ़िया क्लाइंट भेटल। 1 लाख रुपैआ 2 दिन वकालत करबै तहीमे भऽ जेतै। वाह, एहन क्लाइंट भेटैत रहे, हे भगवान। आब सब कर्म से भरपूर भऽ गेलै। वकील लग गेल रहली ना, वकील तऽ हमरा पूरे भरि देलकै। बाप के नाम कथी हो? कोन गांव के छे? केकर बेटा छे? बाप के नाम कथी हो? ढौआ कहिया देबे? जय हो वकील साहब, जय हो। आब महाजन या सारकोया भ्या भ्या। मालिक, ई तऽ शुद्ध कऽ बिसरि गेलै ने। रे की भेलै नहि भेलै, आइ ओकरा बाप से भेंट करब। जल्दी आई ओकरा। काल्हि तक न कल टाइम रहे ने? जी मालिक। टाइम तो खत्म है ना? हाँ। आइ देख रहे हमर ताकत की छै से। पूरा बाप से सुतल न है। भेंट करे ली तब फिर की? ई पूरा है के छोड़ के मतलब चल। 15 दिन भऽ गेलै, कोनो मतलब नहीं रखने मालिक। चल आर क्या हम देखाबै छी। आई छोड़ा के नहीं मालिक, माछी मार के ओकरा तकता है। अलग बाप से हम भेंट करते। चल बस। टिकवा टिकवा चाहो रे गेट के जाके तोड़ देना। मालिक, ई तऽ गेट पूरे लागल है। मालिक देखियौ, या माछी मार के सुतल है। रे मुंह कथी तक हुराट के उठा ना। ए टिकवा छै, टिकवा छै। की भेला? मालिक, ई तऽ केहने ने केहने पौधे है, हमरा तऽ सांसो ले में गारो बानी। अपने से एक बार उठा मालिक। ए टिकवा, अरे पतित कहाँ के बुझाइया जेना ठोरिया पाप खैले। अरे बाप रे रे उठो ना, कहना उठो ना। रे अब चल, उठ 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 पर बाप, उठ उठ, पहले उठ, पहले उठ। ए तोरा वही दिना मालिक जे कहने रह 15 दिन में पैसा लऽ के अबला, कते गेलै पैसा? पहले हमरा से बात कर, बात कर हमरा से। तू की भेलै पाइ? पाइ की भेलै? वही दिन कहने रहे माछी मार के दऽ देबै बोलू, कैला नहि देलियै मालिक के पैसा? सोझे गर्दन में लगा का आ सोझे लऽ जेबो तोरा, पहिया से भेंट करबो। चुपचाप पाइ ला, की भेलै पाइ? बजाय नहि तोरा। रे रे कथी कहै छै बजाय नहि हो? हैं मालिक, ए पैसा मंगे मालिक पैसा मालिक ई तो हमरा बुझाइ किछु नकल कर रहल है नकले कर रहल है मालिक माने पैसा पचा की बुझाइ छै तो पैसा पचा लेबे एते तोरा ताकत हो बाप के ताकत जे तोहर पैसा पचा लेबे पैसा पचा लेबे तो तो पैसा तीरै छै कि अखनी ला चलियो घिचा के से पहले बात कर मालिक ई पैसा दे दुआरे ई नाटक करे मालिक माछी मार के बुझ गेली एकर नौटंकी बुझ गेली खड़ा हो खड़ा होइ छै कि नहि होइ छै खड़ा हो खड़ा हो खड़ा हो खड़ा हो पहले खड़ा हो खड़ा हो उठ उठो खड़ा हो लिया ते एकर दुनू हाथ बान्हि तो बान्हि तो एकर दुनू हाथ अखन ते हम घिचा के हम लतेल बान्हि एकर पछाड़ी थाना में लैए जाय पड़तै एकरा बात बात पहले आप सुध सुध बोल पाई की भेल कहिया देबही ए मालिक जे कहने रहे 15 दिन में पैसा दे के लेल से कैला नहीं दै छै ये मालिक कहीं मिले मुझे ताकता ई चिन्है छी बपहिया से भेंट करा देबू मारते डंडा से बात बुझ ले कथू कहै छी तऽ भे ऐसे तो बुझ पैसा बचा लेबै मालिक ई सब एकर नाटक है सार पागल कर देत पूरे नाटक है मालिक एकर माछी मार के ई पैसा नहीं देत ए अरे हम के छी से हमरा चिन्है छै कि नहि चिन्है छै से पहिले कह ए मालिक जे पाई देलकै 3 लाख से पैसा मांगे छी पैसा समरा सोहि देबौ बुझले कि नहि ए टिकी कहलियै या मालिक जे पैसा दे देने है लै बेर में केना गिर गिरैये उहे पैसा मंगै ले आयल छी पैसा दियौ ना मालिक के माछी मारि कऽ रे बौआ सुन नौटंकी नहीं कर कनी हमरो बात बुझ तो 3 लाख रुपया ले ले हमरा 3 लाख रुपया दे दे गोर लगे छी बौआ तोरा मुड़ के अथी ब्याज त्याज के हम गोर लगे छी ब्याज त्याज के हम तो हमरा 3 लाख रुपया मुड़ दे दे हम चल जाइ छी तोरा तोरा पास ला गर्दन हम तोड़ देबू से कह देलियो आप बेसी नौटंकी कर लेता मालिक ई कोन नाटक पसारि देलकै भगवान आप की करबे कहूँ आप की करबे से कहूँ मालिक माछी मार के एकेटा उपाय है अदालत हाँ चल ले चल एकरा तब हम बाप के हम तोरा भेंट करब जो वही टाइम वही टाइम चल तो सब नटंकी बिहार वाला तोहर निकल जतो चल चल ले चल चल ना ई सब भै भै निकलते वही अदालत में माछी मार के चल की भेल मालिक ई त नहीं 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 मालिक कुछो नहीं कुछो नहीं मालिक मालिक बौआ सोझौड़ी घिउ नहीं अबै छै तेर करही पड़ै छै चलू दोसर विकल्प नहीं आब एकरा सम्मान के इंतजार करे पड़तै छोड़ू छोड़ एकरा सब चीज बुझल जतै गेल बौआ गेल माघ 29 दिन बाकी से बात बुझले आब बिहार तोरा निकल जतौ चलू अदालते में एकरा सब किछ करऽ पड़तै मालिक तब हम तोरा हम देखब जे कोन कर्म जे चल रे टिकवा पहले है जादू लगावा रे हमर वकील बाबू जे देलकै जरी काम लागि गेल आइ हाय चल सारा अदालत रे चलबे ना चलबो हम तोरा जरे बे ऑर्डर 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 कार्रवाई शुरू कयल जाय जज साहब नमस्कार हमर नाम रामलोचन है हम अपना सेठ में लगभग 10 बरिस से काम करै छी जे बाजब सत्य बाजब सत्य के सिवा कुछ नहीं बाजब ई टिकवा हमरा मालिक से 3 लाख रुपया लोन लेलकै जे तगेदा कैला पर आइ काल्हि ओ भैंके एक्टिंग करै छै नाटक करि रहल छै शुरू शुरूमे कहलकै हम पैसा देबै। आब अखन आबि कऽ ओ नाटक करै छै। तऽ हमर इहे रिक्वेस्ट अइ जे हमर मालिकके पैसा दिया देल जाउ, उहे हम आग्रह कऽ रहल छी। नमस्कार। ठीक छै जज साहब, मुनीम जी कहलकै ने कि टिकवा हुनका मालिकके 3 लाख रुपया लेने छै, तऽ हम टिकवासँ किछु सवाल पूछऽ चाहै छी। टिकवा, तू मुनीम के घरे गेल रही? सेठ जी के घरे गेल रही? बे। अच्छा, तू सेठ जी के 3 लाख रुपया कर्जा लेने छी, ई बात सही छै? बे। एकर मतलब तू पैसा लेने छी कि नहीं लेने छी? बे। देखलिए जज साहब, टिकवा के तो अपने प्रत्यक्ष रूप में देख लेलिए। जे आदमी बाजऽ नहीं सकै छै, पुछियो पुछियो तऽ भैं कहै छै, ओ आदमी पैसा केना लेने होतै? ई सोचऽ वाला बात छै। ठीक छै जज साहब, मुनीम जी कहलखिन जे पैसा लेने छै। चलू एक तरह मानि लै छी जे ओकर पैसा लेने छै, मुदा ओ पैसा मांगऽ गेलै तऽ ओ की कहलकै जे सेठ जी पैसा दऽ देलकै, मुनीम जी पैसा दऽ देलकै? किछु तऽ कहने हेतै कि भैं कहि देतै तऽ 3 लाख रुपया तऽ नहि दऽ देने होतै। आ कि कोइ भैं कहला पर 3 लाख रुपया दऽ दै छै तऽ कहू, आ ओकरा जे है से टिकवा के जेल में धऽ दियौ। ई बात मान्य छै तऽ अहीं सब कहू, कोइ भैं कहतै तऽ ओकरा 3 लाख रुपया कर्जा दऽ देतै? से हमरा नहि बुझा रहल। ताहि दुआरे जज साहब, हमरा बुझाइए जे ई सरासर गलत बात छै, ई टिकवा के फंसाबऽ के चाल है। ताहि दुआरे टिकवा निर्दोष है से हम कहता। ई सब बात बुझला के बाद और सुनला के बाद अदालत एहि नतीजा पर पहुंचल अछि कि ई टिकवा जबकि निमन से बाजि न सकै छी, हरेक बात में भे भे करी छी, तऽ आब अहीं सब कहू जे ई टिकवा पैसा केना के लऽ सकै छी? जब अहाँ सब कहै छियै ई टिकवा पैसा लेलकै तऽ फेर ई बजले केना होतै? कोन हिसाब से बजले होती जे ई साहूजी एकरा पैसा दे देलकै? ताहि दुआरे ई सब बात जाली छै। ताहि दुआरे एहि टिकवा के ई अदालत बाइजत बड़ी करी है। द कोर्ट is reserve. कहलकै केस जितते मात्र बोल पैसा घरे पुगा दे। अच्छा ठीक है, घर तऽ एकर इहे बुझाइया। टिकवा, ओ टिकवा जी, घरे न है कि खुले? टिकवा जी, पटक लागल है। टिकवा जी नहीं घरे कोई के? से हम छी वकील साहब। टिकवा जी नहीं छै? बहरा में कहाँ कतौ देखै छियै। टिकवा जी, टिकवा जी, ए टिकवा जी, एम्हर आउ। ए, आउ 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 आउ। बाप रे बा, अहाँके तऽ इंतजार करैत करैत हम थाकि गेली। आउ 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 रे, अहाँके इंतजार में तऽ हम कतेक देर से अहाँके घरे बैठल छी। हल्ला करैत करैत हमरा मुंह दुखा गेल, मुदा देखै छी घर तऽ खुजले। आ देखलियै कि नहि अदालत वाला बात कतेक बड़का भारी बात होइ छै, जे कतेक बेलना हम बेललियै तब जाके जे है से जज जे है से अहाँके पक्ष में फैसला केलक। अहाँके बुझाइत होत जे साधारण काम है, मुदा बहुत भीड़गर काम है। एक उल्टा के सीधा बनौनाइ, सीधा के उल्टा बनौनाइ, झूठ के साँच बनौनाइ आ साँच के झूठ बनौनाइ, ई मामूली काम नहीं है रे। जिंदा के मारि देनाइ आ मरल के जिंदा केनाइ, ई सब बहुत भीड़गर काम है। मुदा वकील जे छै ने, केहनो के उल्टा सीधा घुमा फिरा के अहाँके लाइन पानि दै छै। देखलियै कि नहि? अही के केस के देखियौ केहन छलै आ अदालत में देखियौ हम केहन बना देलियै रे। जजो के अहाँके पक्ष में फैसला करऽ पर मजबूर कऽ देली हम, से तऽ अहाँके प्रत्यक्षदर्शी छी। अच्छा छोड़ू, हमरा सब वकील के एते काम बा चलते रहे, नहीं कोनो बात है। जे हमरा जे कहने छली ना जे केस हम जीत जायब तऽ अपने के 1 लाख रुपया देब, हम कह सोचलिए जे आब घरे अहाँ पुगबऽ जायब कहिया, ओहिसे हमरा कामो छल किछु, कहलिए अपने ही के घरे जाके लऽ ली। आब हमर वाला पाइ जे है से दऽ दिअ, आ हमरा कनि दोसरो केस देखऽ के। बुझली बुझली, बहुत बढ़िया एक्टिंग के लिए अहाँ अदालत में मान ली हम रे, यही एक्टिंग पर तो अहाँ के केस जीत लिया। नहीं कोनो बात है, ठीक है, बहुत बढ़िया बहुत बढ़िया, हमर पैसा दऽ दिया। बहुत बढ़िया, हम कहाँ कहली से बात जे हम तो अहाँ के एक्टिंग देखो ना, हम तो कहली जे अहाँ बहुत बड़का कलाकारो छी। बाप रे, रे अहाँ तो दिन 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 जे है से अहाँ के एक्टिंग खिलल जाइए। ठीक है ठीक है, हमरा लेट होते, कनी हमरा पैसा दऽ दिया, हम आब जा। हम सेठ जी नहीं छी, हम वकील छी, हम ही तो बुद्धि देने छी अहाँके। ई हमर पैसा दऽ दिअ ने, हमरा दोसरो काम जाइके है, एको के टाइम दऽ देने छी। बुझि गेली, वकील लग ओतेक नहि ने टंकी करऽ पड़े है। हमर पैसा दऽ दिअ ने, हम जायब। रे बुझि गेली, हमरे बुद्धि आ हमरे पर सिखबै छी। रे बुझली तऽ बहुत बढ़िया अहाँ एक कलाकार छी, मुदा पैसा के जे बात भेल है से पैसा दिअ पड़ल ने। हे वकील छियै हम अहाँके केस जितैली हँ, इहो बात याद रखू। छोड़ू सब बात छोड़ू ने, ओतेक हम बुझि गेली। बहुत बढ़िया छी अहाँके, बहुत बढ़िया एक्टिंग करै छी, पैसा हमर दऽ दिअ ने। रे हम बात बुझि गेली, हमरा कैला टेंशन दिए छी? रे बुझली, उ हमरे बुद्धि देल है, तही से हम अहाँके केसो जिता देली आ 5 लाख रुपया अहाँके बचा देली। हैं, आ 1 लाख के बात है ना, 1 लाख रुपया हमरा दऽ दिअ ना, हम जाओ। ई तो हे भगवान। रे बुझ गेली, बड निमन छी, बड अहाँ काबिल छी, हमरा 1 लाख रुपया दऽ दे, हम जाओ। रे भैया के हम नहीं सुनै छी, हमर पैसा दिए ना, हम जाओ। हे भगवान, की करू? कथी कहने रहिए जे अहाँ केस जिता दू, हम घरे पुगा देब, आ हम अहाँ के घरे आयल छी पैसा लेला, तऽ फेर हमरा लग ई भै कथी करै छियै? बुझली, तऽ उ हमही सिखेने छी। भगवान रे, कतेक मेहनत लगलै अदालत में से बात अहाँ नहि देखै छियै? मेहनत हमरो देखबै ने, ऐं? अच्छा छोड़ू छोड़ू, बुझली अहाँके नियत में खोट है, 1 लाख रुपया नहीं देब, 50,000 रुपया हमरा दऽ दिअ। 50,000 हम एको कहने छी, आ 50,000 में भै ई कोन बात भेलै से कहू तऽ? हे भगवान, मतलब हम एतेक अहाँके लागी मेहनत केली, सब हमर बेकार? हैं रे 50,000 छोड़ू, 25,000 देली, 25,000 हमरा दिअ, हम जाऊ। बाप रे बाप, कौन सा रे 25,000 आप कहलिए तऽ आब कोन बात भऽ गेलै? हे भगवान, 25,000 हमरा दऽ दिअ ने, हम जाऊ। 25,000 में भै रे, 20,000 दिअ, 20,000, 20,000 नहीं देब हमरा। हैं? हमरे बुद्धि हमरे पर लागू, तब लोग ठीके कहे, केकरो 2 पैसा दू लेकिन बुद्धि नहीं दू। ये 5,000 अहाँ दिया, हम जाइ छी। ओ बे बे रे रे, बुझि गेली बुझि गेली, अहाँके दरवाजा पर आयल छी, चायो नहि पिएबै। हे भगवान, बुझि गेली, एतेक मेहनत केली, सब हमर पानि में गेल, सब पानि में गेल। ठीके कहै छी, आइ दिन के बाद में हमहूँ अहाँ से एकटा बुद्धि सिखली कि केकरो 2 पैसा दू लेकिन बुद्धि नहीं दू। आइ दिन से हम केकरो बुद्धि नहीं देब, 2 पैसा मांगते तो दऽ देब लेकिन बुद्धि नहीं देब। अही सन सन आदमी के कारण से पूरा जे है से ई दुनिया खराब भऽ गेलै। हैं, चायो नहि पीबै छी एकटा, हैं, केस जिता देलियै, एकटा चाय नहि पिएबै, मतलब चायो नहि पिएबै। बुझि गेली बुझि गेली बुझि गेली, हे गोर लगै छी, आइ दिन से एहन वकालत के करत? जाउ। भे एकरे कहे गुरु मार गुरु विद्या। वकीलवा अपन किताब छोड़ के चलि गेल। आब हमर पाली। सुनू ना रे, कते खुशी के बात है। बसुआ बसु, देखलिए टिकवा के चमत्कारी। पहले तो सेठ के मारलिए, सेठ तो चारू नाल चित, अब बाकी रह गेले सारे वकीलवा। वकीलवा के तो यहाँ धिपा के दिलिए, उ बाप जन्म में केकरो केस लिए से पहले सोचते 10 बाजे। आ सुन हे, ई बात छोड़ू, खुशहाली के दिन है। आ देखियो ने ई वकील के जते कहानी सब सब अही में है, राख लिया। हमरा 2000 रुपया दिया था, हम मांस लबै छी खसी के आ दुनू के खाए तप तप घुटि गया। लाउ लाउ ना, ए लाउ ना, मांस लबै छी आ दुनू के खाए, लाउ ना। हे कथी होय बाजू ना। बे हे बुझलिए तो हमरा जोरे रह के अहूँ एकदम बड़का एक्टिंग करे लगलिए है। लाउ जल्दी। भे रे बुझ गेलिए रे, हमरे घर वाली छिए, जेने जेने हम करबै तेने तेने हमरो घर वाली करते है। भे 2000 रुपया भे। पागल भगल छे हे, छोड़ू ना। उ भ्या भ्या करे वाला हम अदालत में देखा देलिए रे, जज के देखा देलिए। अब अहाँ छोड़ू ना, अहूँ मजाक करबे तऽ हम कतऽ रहबै। लाउ 2000। भे साले तो पागल भगल छे गे, 2000 ला ना। भे ला ना, भ्या भ्या करे छे। भे अरे एकरा कथी भऽ गेलै सर? एक्टिंग से चुरल हम छियै आ सर ई हमरो से बड़का एक्टिंग करे। के निकाल ना 2000 रुपया ला ने जल्दी, हम जाओ। साला बाबा, हे हे कतऽ जाइ छै? भे ए पागल भऽ गेलै तू, झोरा उधमटी लऽ के कतऽ जाइ छै? गाड़ी चल। भे कतऽ कतऽ जाइ छै कतऽ? भे रे बाज न भे, कथी भेलु? कथी कथी भेलु कहबे तब ना। नहीं जाइ छै। हे दुर्गा माय, हम मान गेली तोरा। हे हम तोरा गोर पकड़ै छियौ, तू अपना रूप में चलि आ। हमरा जोरे जे गलती भेल से हम स्वीकार करै छियौ। भे हे कहै छियौ तोरा, मान जो, तू नहीं जो कतौ, तू हमर देवी छे, ले तू जे कहबे से हम करब। पक्का? पक्का, तोहर कसम। कह, हमरा जे करऽ पड़तै हम करब, लेकिन तू घरे छोड़ के नहीं जो। हम कहबे से मानबै या? हाँ। तो ई पकड़ो, ई पकड़ो, हम अभी। हो बा, ई तो सा हमर तो सारा संपत्ति जा रहल रहले। साला कोन कर्म कर लेलिए हम। अब एनी कतौ। एहिमे जते गर गहना है सब बेच के वकील के नहीं देलिया, लेकिन ई गांव में के महाजन है ओकरा फिर कट्टी क के आओ। लो हो केस जीत लेने छी तऽ ई भऽ गेलै अपन। अपन नहीं, ई बेईमानी के बुद्धि आ बेईमानी के सोना चानी हमरा नहीं चाही। आ ये लोग सुख शौक करी छै, अपना बाल बच्चा के परिवार के पाली छै मेहनत क के पसीना क के, की बेईमानी क के दोसर के कर्जा आनि आनि के आनि आनि के बहु बेटी के खियाबी छियै, शौक कराबी छियै आ दुनिया के झाँव टेंशन। ई पाप कतऽ धरबै अहाँ? कोन निंदा करै छी? ई काल्हि के जे बाल बच्चा होइत अहाँके तऽ इएह बुद्धि सिखने रहब। भरि गाँव के लोग जे ताना मारत, कनिको बुद्धि नहि आबा। फेर कहै छी कि हम केस जीत गेल छियै। हैं अहाँ कहै छियै एहिठाम के केस जीत गेली? नहि, ऊपर वाला सबके देखी छै, ओतऽ अहाँके के केस जिता देत? हैं एको गतर में विचार नहीं करे छियै। नैहरा से आनि के खुएली, मेहनत करके खुएली, तकरा बाद अहाँ कहै छली कथी हम एनजीओ में काम करै छी आ ई कर्जा आनि आनि के उधार पैसा कऽ के उ लोग अपन पेट काटि काटि के 1 रुपया जमा रहै छै कैले, आ अहाँ ओकर ढोआ आनि आनि के घर में उड़ैली। एको दिन विचार कैले? ओहन शौक में हम चूल्ही चढ़ा के आँच लगा दे, बुझली कि नहीं? जाओ चुपचाप पूरा गर गहना बेच के आ पलटू काका के सधा दियौ ग, नहीं तो कह दै छी कि भगवान सब देखी छै, बेईमानी या शैतानी या सब चीज। बरू पूरा नहीं पुगतै, गोर पकड़ के परबी क के महाजन के अहाँ जे होतै से द के ओकरा मना देबै आ द के आए, फरकट्टी क के आए। पगड़ी बान्हि के मर्दावा जकैत मौगा जकैत नहीं आबि सकै बेसी आइ से सीख लू। एहन बेईमानी बुद्धि रहत नहीं तो स्वर्ग में कथी नर्क में कथी कतौ ना अहाँके वास होय। हाँ तिलगरवाड़ी, अहाँ हमर आँखि खोलि देलियै। हम शौक में आनर भऽ के ई कर्म कैली, आइ ओकर हमें भोगि रहल छी। हमर तू आँखि समय में खोलि देला। हम ई गहना गुड़िया सब बेच के महाजन के पूरे पाई पाई सदा दे, नहीं पुरते तो हम खोज के हम कमा के दिन रात एक क के हम कमा के हम पूरा करबे, लेकिन अहाँ खुशी रहो, अहाँ रहो, हम अभी पहुंचा के अबै छियै। ठीके कहैत रहली वकील बाबू, एहन कर्म करे वाला के दूगो पैसा आदमी दे देते लेकिन बुद्धि नहीं देते। हाँ हे नूने रोटी खाए मेहनत करके खियाओ आ खाओ, लेकिन ई कलंक के ई अबजस ई बेईमानी के बुद्धि नहीं राखो। हमर कहे के अर्थ ये छल, जाओ अहाँ आ ई सब चुकता क के आओ आ मेहनत करू आ हमहूँ खुश रहब अहूँ खुश रहब। हमरा ई नहीं चाही बेईमानी के सोना चानी साया साड़ी आ ई घूमनाइ फिरनाइ। अहाँ 2 रुपया कमाइ हम वही में खुश रहब। हाँ तिलगन भाई, अहाँ के शौक शौक पूरा कर देब। रात दिन एक करके मेहनत करबे, मेहनत के रोटी खाए बाबू, नहीं चाही ससुराई रोके आवे हमरा। तो जाओ। कुहरै सहर एतऽ कनै छै गाम, पल भर नै ककरो एकटा आराम। कुहरै सहर एतऽ कनै छै गाम, पल भर नै ककरो एकटा आराम। चालन सन भेल जाय छाती के दैया, चालन सन भेल जाय छाती के दैया, तैयो ने चेतै छै कोनो समान, तैयो ने चेतै कोनो समान।